मरि जाइ से जे बाबू बड़ी के बरभारी उठि जाइ से आबे नहि किछो होइ से बने कोनो हमरा आरके नहि किछोमे नहि हमरा आरके मदद करैए। पैसा खर्चा हैत बोलो केस करबै तऽ। के कहला ई पैसा खर्चा हेतै? थाना पर पुलिस कहलक। घर में घुस के हौसली कान में का दोनों माकरी थाना में नहीं चोर के रखते हैं, जाओ जिधर से लाया तिधर छोड़ दो जाओ। कोनो सुनवाई नहीं थाना पर, बुझलिए। एहि लगा के पथोरा में जाके पैसा ला ले की कहिया, यानी कैमरा लगल है, यानी पैसा वालू देबै तऽ देख लेत। पथोरा में पैसा ला ले कोनो कांड में जाइ छी तऽ। हैं सच कहा तक अभी हम मौजूद हैं बाबूबड़ी प्रखंड क्षेत्र के मिश्रोलिया 6 नंबर वार्ड में, जो मलिक की बस्ती है। बहुत ही दुख भरी कहानी आज रात में हो गई इनके साथ, जो किसी चोर ने आकर के इनके घर में डाका डाले और इसके बहू के साथ गला भी दबाने का प्रयास किया और जितने भी जेवर जेवरात था वो भी सारा ले जाने का काम किया। आइए जानकारी लेते हैं इनके परिजनों से, क्या कहना चाहते हैं। क्या नाम हुआ आपका? ममता देवी। की अहाँ के साथ भेलै हँ? की भेलै, 1 बजे रातिमे सर घरमे घुसिके हौसली कानमे का दुनू माकरी अथी बच्चाके दुनू नाकमे का छलै से 21,000 रुपैआ सबटा चोरा लेलक। घरमे चोरके पकड़ली गऽ, 112 पर फोन केली। चोर के पकड़ लेलियै? हँ, चोर के पकड़ के बान्हि के रखलू, गाड़ी छीनली ओकर। अब क्या कोई के टीम छल क्या कोई के नहि, ओहि चोर के पकड़ली। एक कोई तऽ सामने मे भागि गेल, नहि छल पकड़े वाला आदमी नहि से बेटा या बाहर मे तऽ पकड़त के। ओ की केलक, चोर के पकड़ के रखलू, 112 पर फोन केली। ओतऽ से आयल गऽ 112, सबटा बुझलक, बुझि के गेल गऽ बाबूबड़ी थाना लग गेली गऽ। थाना पर गेलू गऽ, कहै छै इतना रात के काहे आया है। हम की कहलियै सर देखियौ चोर छलै घरमे घुसल, सबटा जाना जेवर लऽ गेल गऽ, एकरा पकड़लू गऽ। कहै छै आपका अधिकार है चोर के बोलू घर में बंद करिए के। थाना में नहीं चोर के रखते हैं, जाओ जिधर से लाया है तिधर छोड़ दो जाओ। ओतऽ ई बात के कहलक? ई अथी सर एकटा छलै गऽ से पातरे पातरे छलै से कहलकै गऽ, ओकरा 112 के फटकारै छलै गऽ। एगो मैडम एलै तऽ कहै काहे से आया। हम कहलियै मिश्रौलिया से सर। तऽ किस लिए आया है? तऽ हम की कहलियै सर हमरा घरमे चोर सबटा सामान चोरी कऽ लेलक से देखियौ बोलो चोर के की छै। आपके जमीन बाप का है से उधर में ठाढ़ हुए है, जाइए इधर से जाइए जल्दी, हाँ इधर से जाइए। हमरा सर फटकारि के सब कोइ ओहि जे करै छै 20-25 कोइ छलै, सब फटकारि के बेला देलक। हम अपना कानिते चलि एलहुँ गऽ, बुझलियै। कोनो सुनवाइ नहि थाना पर, बुझलियै। एहि लगा के कते मैटर लऽ के गेली गऽ, चोरी होइए चपाटी होइए मारैए, किछो नहि सुनवाइ बाबू बड़ी करैए हमरा। केना बुझलियै कि हमरा घर में चोर छै? केना बुझलियै, कनिया के गला दाबने छलै ने, ए देखै छियै कनिया के गला दाबने छलै, कोहनी मे मोचरै छलै, एकरा कंठ चापै लए कहलकै मारै के कोशिश मे छलै गऽ। तब ई जे डिरियेलै गऽ ने तब हम उठलियै गऽ, तऽ सब कोइ सब माय मिल के तऽ घर के तोड़लियै गऽ। तब तोड़ि के तऽ एकरा चोर के पकड़ली गऽ, तब एकरा हम अपना पूरा अङ्गना लोकके बोलौली गऽ, तऽ कोइ उठल कोइ नहि उठल सर, बुझलियै। 2टा छल गऽ रायजी से आयल गऽ, 2टा पासमान आयल गऽ दौड़ के।